आइ ककर मुँह देख के उठलू हन? किछु भोर से हाथ नहि लागल हन। कखन से गाछ पर बैसल छी से रोड पर कोई नजर नहीं आबि रहल ये। हाँ, अखने हम जा रहल छियै कॉलेज से घर, बुझि गेलियै? घर पहुँच के हम अहाँ से बात करब। तोरी बहिनी, एगो छौरी आबि रहल छै, काख में देग छै। दे बेटा, दे, नहीं तऽ छौरी भागि जेतै। छौरी के देग छिनबै, 9 2 11 ने भऽ गेलै तऽ फेर कथी ले। केनाहितो के देग हाथ लागि जा, हाथ लागि जा। की बात? अरे जगह नहीं छै एकर, हम नहि दै छियै ककरो। अरे हम नहि पैसा दै छियै ककरो। अरे हम ककरो पैसा बैग चोरी भऽ गेलै ने, एकटा चोरबा लऽ कऽ बैग भागि गेलै हन। केकर बैग चोरी हेल्प भऽ कऽ दिअ हमर। केकर? कॉलेज से आबै रहियै। अच्छा। ओहिमे एडमिट कार्ड सब छै। अच्छा। कागज पत्र बहुते छै यौ। अच्छा। हेल्प कऽ दिअ ने यौ। आँय? यौ रुकू ने यौ। हाँ। भागल जाइ छी बुझियौ तऽ। बाप रे बाप, चोरबा की हमर बात? बैग लऽ कऽ भागि गेलै हन। अरे बैग तऽ मिलबे करत, कम से कम अहाँ अपन नाम तऽ बता दिअ। हाँ, हमर नाम छै बुलबुल। हाँ, बुलबुल, बुलबुल, आ देखै में कते छी अहाँ चुलबुल। सुनू ने, व्हाट्सअप नंबर दऽ दिअ ने, चैटिंग करैत रहब। 912 टन टना टन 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 तारा चलबै कि 912 आय? यौ, उ सब छोड़ू, बुझलियै? हमर बैग लऽ कऽ भागि गेलै चोरबा। बैग कनी लऽ कऽ? पीछा करे के छै। हाँ, पीछा करे के लेल, ओकरा पीछा करे के लेल हमरा पीछा में बैसऽ पड़त, तब ने बैग मिलतै। हाँ, बैसू तऽ ने। चलू ने। बैसू ने। आहा, पकड़ लिअ ने हमरा, जोर से पकड़बै तब ने। हाँ। चलू ने। जा जा, चोरबा, चोरबा कहाँ छै? चोरबा भागि गेलै। चोरबा भागि गेलै? भगवान करै छै भागि जाइए, अहाँ एनाहिते हमरा गाड़ी में बैसल रहू। ए, जा, जा। की भेल यौ? रुकू, रुकू ने, रुकू ने। कथी नाम कहलियै अहाँ अपन? नामे पहिले पूछि लिअ। चलू ने, हमर बैग चोरी भऽ जा, गेल। बैग चोरी भऽ अहाँके बहुते कागज सब छै, कॉलेज से आबिते रहियै। एगो बात कहै छी, ऐप चोरबा केहन छलै हन? अहाँ पहिले गपे लड़ा दियौ, बुझलियै ने? नहि, एगो बात कहै छी, बियाह भऽ गेल यऽ अहाँके? जब जब कहबै फेर बादमे मिलब। अहाँ पहिले हमर बैग पकड़ू ने यौ। बैग तऽ मिलबे करतै। अहाँ बैग, बैग मिलबे करतै, अहाँ हमरा पकड़ि लिअ। पकड़ू, देख, हे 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 हे, मारबै ने, मारबै, मारियौ ने, मारियौ, मारियौ। मारियौ ने, मारियौ ने, मारियौ ने, टोपी लिअ। ए, मारियौ ने। अरे अरे, इहो इंसान छै, एकर ई धंधा भेलै चोरी के। कियो कते दिन हमर इएह धंधा छै, हमर बाबूजी सब इएह धंधा करै छै। बाबूजी, मारियौ ने, अहाँके बाबूजी इएह धंधा करै छै? हँ, हमर कंधा लिए करै छै ने। ई चोर सर भेलखिन। तोरा चोरियो करे के छलो हन, इएह तोरा मिलो चोरी करे के लेल? हैं, सुन, एहिसँ पहिले जे छोड़ी तोरा पीटो, एहिसँ पहिले हम तोरा भगा दै छियौ, बुझलही? जी जी जी। सुन ने, नहि तऽ पीट देतौ ई। भाग सर, भाग एतऽसँ। हट, अहाँ की फुसुर फुसुर सिखा रहल छियै यौ? चोर कथी लए ओकरा मारै लए जाइ छलियै हम? किया नहि मारबै? अरे कमजोर छै, दू चारि थोपी खेतै आ झूठे में गिर जेतै, मरि जेतै, मरि जेतै, अहाँ चाइलो फँसि तऽ जायब। छूटि जेतै। की करबै, हर आदमीके अपन अपन चालि होइ छै। जेना अहाँके चालि यऽ, शैम्पू लगबै छियै एहिमे। आ अथी पर्स मिल गेल ने? हाँ, पर्स मिल गेल। लेकिन एगो बात, केहन अहाँ लड़की छी समझ नहि अबैया हमरा। आइये अहाँके हम पर्स दिया देलहुँ चोरबासँ, एको बेर अहाँ thank you कहलियै? से तऽ हम भूले गेलहुँ। Thank you. Thank you से थोड़े हेतै, ओहिसँ पेटे नहि भरतै। सुनू नहि भर, डायरेक्ट I love you कहि दियौ ने। नोटी बॉय। कथी कहलियै? बुझो अंग्रेजीमे कथी बाजि कऽ छोड़ी चलि गेलै। लेकिन एगो बात छै, जे छलै हन से बढ़िआँ रहै सर, कमसँ कम नम्बरो दऽ दैते तऽ दोबारा होइते बात। खैर, कोनो बात नहि। एम्हर गेलै हन, मतलब ई इएह गाँव तरफके हेतै। लोग सबके बेटी के देखे छियै कि बियाह दान होते ही पढ़ाई लिखाई छोड़ दे है, आ हमर बेटी विवाह दान भऽ गेलै तैयो कहै कि बाबू हो, ग्रेजुएशन हम फाइनल करब तब हम पढ़ाई लिखाई छोड़ब। तऽ हम कहलियै ठीक हो बेटी जेहन तोहर मर्जी कर। हमर कनिया जे जिन्दा रहै छै तऽ उएह घर अङ्गनाके देखै छलै, खाना बना उना के दै छलै। कनिया नहि है, अकेले हम खाना बनाबै छी, अकेले हम घरमे सब किछु करै छी। आओर हमर बेटी गेलै कॉलेज, अभी तक नहि एलै हँ, न जाने कतऽ रहि गेलै। बाबू बुझ, तू आँच पजार के खाना बनबै छै, आब ते तऽ रहियै हम। बुझी बेटी, तोरा देखलियो लेट, ताहि दुआरे हम आज पजार के खाना चढ़ा देने गेलै। हमर बेटी एतै तऽ अच्छा, भूखल- आब हट। तऽ खाना खा लेतै, मगर बेटी एते टाइम कतऽ लागि गेल? की कहिया बाबू, आइ तऽ हमर बैगे चोरी भऽ गेल रहै। बैग चोरी भऽ गेल? हाँ। बट केना? कॉलेज से आबे टाइम में ना एकटा चोरबा हमर बैग पीछा से लऽ कऽ भागल जाइत रहे। बुझी तऽ बाइक फिर केना भेटल के बेटी? की कहिया बाबू, एकटा बाइक वाला बड़ा नीक लोक रहे, से बुझक हमरा बाइक पर बैसा कऽ ओ चोरबा के पीछा केलहुँ, तब जाके हमर बैग मिलल। बुझही देखी बेटी, साहब बड़ बुजुर्ग कहै छै कि एहि समाज मे अगर बुरा इंसान रहै छै तऽ भल भी इंसान रहै छै। हाँ, बाबू। भल भी इंसान के तोरा बैग दिलवा देलकौ। ठीके कहै छह बाबू। यहाँ क्या कर लिया मास्टर रे? घरवाला चोरी, घरवाला चोरी। बाजार जाइ छै काम करे ले, हमरा कोई नहीं राखै छै। तू कमाया के नहीं देबही तऽ हम कतऽ से सिंगार पटार करबै रे मर्दाबा? ए मौगी, चोरी कऽ के आबै छलियै, आइ पकड़ा गेलियै, हम की करियै? ए मर्दाबा, तऽ कमाइ किया न छी, चोरी किया करै छै रे मर्दाबा? ई चोरी से बेसी आमदनी होइ छै। तोरा जे कहियो पुलिस पकड़ि लेतौ तऽ कतऽ से हम पैसा आनू से तोरा छोड़ेबौ? की करू मौगी, चोरी नहि करबै तू तऽ हमरा घरमे तऽ रह देतै। पेट माने वाला छै, भूखल केना रहि जेतै? आँय? मारि दे हमरा, तू एक मारबे तऽ हमरा मारि दे, ऐसे तऽ फांसी लगा कऽ मरि जाबै से। हे हमर राजा, कुछ भी नहीं लगाब, तू मर जेबे तऽ हमरा तऽ बीच बांधी। तऽ तू एने मारै छी हमरा, दहियो ने कनियो लागै छै। ना, आब नहीं मारब, आब नहीं मारब। बैठ बैठ, आब चोटो लगल? तऽ चोट नहि लगतै? नहीं चोट लगल आब। सौंसे फोड़ि देली। आ देखी ना, हम केहन लगै छी? एकदम टॉप लागै छी तू। हमर सिया सिया, अहाँके तऽ तामस से मारै छै, मगर अहाँ से बहुत प्रेम करै छी रे हमर पो पो। अरे हमर डार्लिंग, अरे हमर darling. I love you too. मन लगै छै ने? गदाय गदाय, कखनी हम अपना देवर के भेजलियै सब्जी लाबे ला, आ से अखन तक नहीं अयलै है। बुझक तऽ हम खाना पीना बना के कपड़ो लत्ता खींच रहल छी, आ कहाँ रहि गेलै, नहीं रहि गेलै से नहीं जान। आँय? भौजी हो, मार्केट सँ लऽ कऽ एलियै हम, लागैया कुमारे रहबै हेतै दिन बाम। आइयो? भौजी। कतऽ रहि गेल छलियै अहाँ? हम हाँ? हम जे छै से रहि गेल छलियै अहाँके एगो काजमे फँसि गेल रहियै। कोन काज? अहाँ कहने छलियै ने चटनी लए आम अनै लए टिकला, तऽ टिकलो लऽ लेलहुँ, आ भिंडी देखियौ ने, ताजा भिंडी छै, खीजा खीजा, तऽ ओकरो ओहो लऽ लेलियै। अहाँके हाँ। चक्कर में रहबै ने तऽ अहाँ ठीके में भुखले सबके मारि देबै। बुझक से किया? खाना बनि गेलै से से किया? आइयो, अहाँके एक भिनसर कहलहुँ कि जाके चश्मा मे सब्जी केहन उब्जी। लगै छियै चश्मा मे? उल्लू उल्लू लागि रहल छै। बुझक बुझक बुझक। जा भौजी, अहाँके बतेबे नहि केलहुँ, ई टाइम किया लागि गेलै पता यऽ अहाँके? किया? एगो एगो खूब सुंदर खूबसूरत सा एगो लड़की छलै हन, जा रहल छलै हन, पीछे से एगो बंठा चोर एलै, ओकर पर्स छीनलकै, पर्स छीन कऽ भागल जाइ छलै। लड़की कहलकै कि हेल्प हेल्प हेल्प, मेरा हेल्प कीजिए। फराक से हम जे छै से मोटरसाइकिल रोकलियै। आब अहाँ कहबै मोटरसाइकिल के कतऽ से एलै? दोसर सब मंगुआ मोटरसाइकिल छलै, कियाकि भैया वाला मोटरसाइकिल के चाभी तऽ अहाँ राखि लेने छियै, देबे नहि करै छी। अहाँ जे दोसर के मोटरसाइकिल लऽ के चलाबै छियै आ गाड़ी जे खराब तराब भऽ जेतै तऽ फेर ओकर परवाह के करतै? ओ अहाँ छियै ने भरै लए। सुनियौ हम ने। छियै? आगे आगे सुनियौ ने की भेलै। हाँ, की? आगे गेलियै, चोरबा के जे छै से धड़ाक से दू थोपी देलियै, बैग छिनलियै, लड़की के देलियै। लड़की की कहलकै पता यऽ? की कहलकै? कहलकै I love you. I love you अहाँके लड़की कहलक? कहाँ दू, कोनो छौरी अहाँके I love you नहि कहत। लेकिन एगो बात पता यऽ, शुरुए से अहाँके बहिन पर में हमरा जी गड़ल छलै हन, लेकिन अहाँ छोटकी से तऽ बियाहे नहि करवा दै छी, तऽ की फायदा? हमर बहिन के अहाँ से कहियो बियाह नहि होत। हमर बहिन के तऽ बियाहो भऽ गेलै। बियाह भऽ गेलै? हाँ। ताहि दुआरे तऽ लड़का गिजरवेशन कैले है। ग्रेजुएशन? हाँ। रिजर्वेशन? आब जे अहाँ सोच। अरे ग्रेजुएशन होइ छै, ग्रेजुएशन नहि होइ छै, आ हमरा रिजर्वेशन जे नहि होइ बोले छै। आबे से ने बोलो। जखने अहाँके बहिन के बियाह भेल तऽ हम सोचलियै जे हमर तऽ ओहिमे से कट्टिस भऽ गेलै ने, आब तऽ ओकरा पर टाका भिरेलासँ कोनो फायदा नहि। तखने हम सोचलियै कि बियाह करै खातिर तऽ कहलकै नहि जे एक लड़की चाहिए आस खास जो हो मैट्रिक पास पास। तऽ ओ लड़की हमरा बड़ा पसन्द एलै। काश ओ लड़कीसँ अगर हमरा बात बनि जाय तऽ कतेक नीक रहतै, कतेक नीक रहतै। भौजी हा दिल लग गेलै ओढ़निया वाली, ये दिल लग गेलै नथुनिया। दूर जा, हमरा अहाँ किया झाँप देलहुँ? आँय? कोन लड़की अहाँ से बियाह करत? नहि कमाइ छियै, नहि खटाइ छियै। आँय? भाय कमा के दै है तऽ खाइ छी। भौजी, ओहि लड़की के बारे में जतेक वर्णन करी ओते बढ़िया। की ओकर अंदाज छलै, हाय बाप रे बाप। पलटि कऽ जे देखलकै भौजी तऽ कते सुन्दरसँ देखलकै यै, आ देखते मातर जे हँसलै ओए, और देखते मातर जे हँसला के बाद में बाय बाय जे केलकै, आय हम मोटरसाइकिल पर ताकिते रहि गेलियै। हे भगवान, कहिया हेतै ओकरासँ दोबारा मुलाकात? भौजी, अहाँ के चक्कर में आइ हमर कॉलेज छूटि गेल। ये दाइ, की करबै, हम तऽ गाँव घर के मौगी छी आ मुरुख चपाट, न पढ़ल न लिखल, न कतौ गेल न आयल। ताहि दुआरे तऽ अहाँ तऽ रोज रोज कॉलेज जाइ छियै ने, ताहिके चलते कहलियै कि से दाइ के संग कऽ लेबै ने तऽ ले जेतै हे ब्यूटी पार्लर। मौगी सब कहै छै कि ब्यूटी पार्लर जाइ छै ने तऽ पत्थर जे घसबबै छै तखन बड़ा सुन्दर हो जाइ छै। हाँ, तऽ ओहिके चलते हम कहलियै कि पत्थर घसवा लेबै ने तऽ हम खूब नीक हो जेबै आ तब ने अहाँके भैया हमरा से प्यार करतै। अहाँ बुढ़ारी में पत्थर घसाउ आ मुंह पर मेकअप कराउ, बुझलियै ना? गई म्या, गे म्या, हम बुढ़िया हो गेलियै। आब नहि तऽ की, बूढ़ नहि छियै तऽ की छियै? आइया हमहूँ शादीशुदा छियै आ अहाँ शादीशुदा छियै। अहाँ फरक पहिरे ले तऽ छौरी बनि गेलियै, अहाँ साड़ी पहिरे ले तऽ हम मौगी बनि गेलियै, बुढ़िया बनि गेलियै। आइये भौजी, देखियौ तऽ हमरा केओ कहतै जे शादीशुदा छै? गै म्या, गे म्या, आइये अहाँ सिन्दूरो नहि कैले छियै? आजकल के जमाना एहने छै, मॉडल छै, नहि केलियै तऽ केहन रास्ता में अहाँ ली अयलहुँ जे हमरा चल चलते गोर हाथ दुखाय, मन करे बैठ जैती, चले के नहि मन करे। ये दाइ ये, हमरा बुझाय। हाँ ये भौजी, देखियौ ने, अबै छै ने कोई मोटरसाइकिल आर वाला छै तऽ बैस जेबै ओकरे मोटरसाइकिल पर। ये केना बैठ जेबै ये, बैठाइत छोड़ि देतै अहाँके तऽ। मोटरसाइकिल वाला बाबा या, रुकू ना ये, ये हमरा सब जो जो कऽ रहल यऽ समझ न अबैया, की बात? ये बा ये, रुकू काली के हम सब कनका ब्यूटी पार्लर जाइ छियै, हम कनका बैठा लिअ ने, गोर हाथ दुखाए बड़ा छै। अरे तोरी में ई तऽ उएह छोरी छै जकरा चोरबा के हाथ से पर्स निकालि के एकरा देने रहियै। गै माय, ई तऽ वएह छै जो ओहि दिन हमरा चोरबा से हमर पर्स बचा देने रहे। बेर बेर टकरा जाइ। ये बैठू ना, जल्दी चलू ना। बाप रे बाप, हम नहि जानलियै कि दोसर मुलाकात हेतै। हे भगवान, हे भगवान, केहन समय में मुलाकात हो है। जखन ई हमरा से टकरा है तखन यो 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 यो। अहाँ चिन्है छै हिनका? अहाँ चिन्है छियै हिनका? गदैया गदै, हम किया नहि चिन्हबै, ननद है। गे दैया, गे दैया, हम चिन्है छियै, हमर लवर है। जा जा, हाँ हाँ, अथी की कहै छै, हम मिलल छियै। किए बिसरि गेलियै? नहि नहि। ये कैसन बात आइए, ये की कहै छै, हमर लवर छै आ यहाँ कहले ने जे हम शादीशुदा छियै। से बात नहि छै भौजी, ओहि दिन ना चोरबा हमर पर्स जे चोरा लेने रहै, से है एते नीक लोक छै जे हमर पर्स चोरा कऽ के देख, उ बात सब छोड़ू ना। अहाँ शादीशुदा छियै आ कोनो लड़का से जे प्यार प्यार करबै तऽ बेचारा के जिंदगी ने खराब हो जेतै। देखै छियै ओ प्यार बेचारा यार- केना कहै छै जे हम हमर लवर छियै। अहाँ केहन छियै ये दाइ ये? अहाँ ओकरा कहि दियौ जे हम शादीशुदा छियै। ओहिसे भी अहाँके पता यऽ कि हम शादीशुदा छियै, ओहि आदमीके नहि छै पता। तऽ की करबै? कहलहुँ की हुनकासँ तऽ बात हेबे करतै, ओ अपन आदमी छथिन। इम्हर आउ ने, थोड़ा सा रुकिए ना आप, थोड़ा सा रुकिए ना, सब्र कीजिए हमरा ना। ब्यूटी पार्लर अरे जाय के एक छै। सेकंड हमरा कनि बतिया दिअ ने, ओहि दिनका किछु किछु बात छूटल छै। जखन से यहाँ के हम देखलहुँ हन ने, पता नहि दिल में धड़कन में हर जगह यही अहीं देखाई दै छै। हमरा पते नहि रहै कि अहाँसँ दोबारा मुलाकात हेतै, लेकिन चलू भगवान के शुक्र है कि आइ दुनू गोटे फेरसँ मिल लियै। एगो बात कहू, दिल में जिगर में सब में अहाँ बसि गेल छी। कसमसँ जखने अहाँके हम देखलहुँ तखनेसँ हम अहाँके पागल भऽ गेल छी। अहाँके हम राति दिन रास्ता देखै छलहुँ कि कहिया ओ रास्ता एतै जाहि मोड़ पर अहाँ कहबै यो यो यो। ई मौगी बड़ा अहाँ disturb कैला नहि करै छै। समझै छै हमरा छै, बैठेबै कि नहि? एगो बात कहू, ई झुझरी वाली मौगी के छै ये? ई हमर भौजी छै। गदया गदया, हमरा झुझरी लागल है। हमरा जे देखत झुझरी वाली मौगी, तकरा त हम सतौना के बिछौना क देबै, गाड़ देबै हम 20 गो। ए, सुनू ने। हां। अहाँ झुझरी वाली थोड़े छियै। हाँ। अहाँ तऽ लटकौआ छियै, अहाँ तऽ झमकौआ छियै, अहाँ तऽ पूरा हीरोइन छियै। हाँ। अहाँ हीरोइन के खान छियै। गमा। हमरा बुझैया अहाँ एहन कोई छैहे नहि। बाप रे बाप, सपना जे देखैया, एह जो लगै छै बड़का 16 साल के छै। ए, ए, ए। आइया, हम 16 साल के छियै ने। हाँ। आ कहलो तऽ चलू चलू जल्दी, चलू चलू। अरे अहाँ कहला के नहि बात, अहाँ कहला के बाद हम नहि जायब। हमरा ई कहथिन तऽ हम चलै लए तैयार छियै। सुनू ने, कतऽ चलबाक छै? कनी हमरा आगाँ तक छोड़ि दिअ, ब्यूटी पार्लर। आहा हा, अहाँ कहबै तऽ हम जम्मू कश्मीर से लऽ कऽ कन्याकुमारी तक अहाँके छोड़ि सकै छी, लेकिन लेकिन हम कहबै तऽ अहाँ कते दूर ले जेबै? बाप रे बाप। जा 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 जा। भौजी। है है है। हाँ, के बे? उतरू। हाँ, हम कहलहुँ। उतरू गदे ने। गदे, हाँ? अरे अहाँ के बाबू के देल थोड़े मोटरसाइकिल से दहेज वाला जे अहाँ के बैसा के घुमाबू। आहा, हमर बहू छियै, उतरू ने। हम अहाँ के बहू केहन के बनब या? कथी बुझेलियै? एगो मोटरसाइकिल पर अहाँ के बहू बजा, हमर घर अपने सुंदर या। कबाब जहन में- अपन मुंह ने कहाँ दुराया। कबाब में हड्डी कथी लए बनै कबाब छै? में हड्डी कथी लए बनै? बैसू ने अहाँ। आहा, प्रेम से बैसू। ओ हो हो हो। सियो ने हम बैठल छी ककरो हाँ, मोटरसाइकिल जुत्ता पर। के बैसू। कथी है? हम एते गेल गुजरल छी। की करब, चलो कोनो आदमी बुझक, एकरा लेनाइ जरूरी छै कि ई रहतै तऽ डिस्टर्ब हेतै? आँय? नहि नहि, जरूरी छै लेना। लऽ लियौ तऽ लऽ लियौ। आ भौजी। नहीं जा, हम नहीं जेबे, हमरा कते बेइज्जती करे। ये दांत वाली बैसने बिना किराया के बैसै छै हम तू। कहाँ तुम दांत वाली छियै? आ आ रोक बड़का। फाड़ दे ओए। दांत वाला नहीं छी। कहलहुँ ओहि दिन अहाँ नंबर नहि देलहुँ, कॉन्टैक्ट होइमे डिस्टर्ब होइ छलै हन, लेकिन आब जे नंबर दऽ देबै ने तऽ दुनू आदमीके कॉन्टैक्ट होइत रहतै। नहि बुझलियै? नंबर आदान प्रदान करबाक चाही। नंबरे तऽ छै जे सम्पर्क बढ़ा रहल छै आइ काल्हि। नहि, नंबरके बिना आदमी गाड़ी अटकि जाइ छै, तेनाहिते इंसानो अटकि जाइ छै। ताहि दुआरे नंबर अहाँ हमरा दऽ देब। बुझाय कि अहाँ ने कहूँ पर अटकि जाय जे चलाबे के लूर नहीं आ गाड़ी चलबै छी। हम तऽ साला अटकि गेल छी, हम तऽ अटकि गेल छी। जखने से छोड़ीके देखलहुँ तखने बीच मझधारमे लटकल छी। आहा, मन होइए कि आइ सभटा बात कहि दियै। पक्का, हम पक्का मनमे ठानि लेने छी, जखन बियाह करबै तऽ एकरेसँ। वाह, एहने एहन लड़कीके हमरा इंतजार छलै। हे भगवान, हे भगवान, कते सुन्दर छै। हाय हाय, चलू। ये ये नदियो तो हम शादीशुदा छियै। नहि छै पता जे हम शादीशुदा छी। बियाह हो जाए तऽ कथी करतै बेचारा? अहाँ तऽ ससुरा चलि जेबै तऽ एतऽ ढोलक बजबैत रहि जेतियै तऽ मरि जेतियै। की से बजै छी भौजी, चुप रहू ने। ए होइ छै, कते एते प्यार करे लगै छै ने कि छौरी खातिर अपन जान प्राण दे दै छै। अहाँ असलियत बात कहि दियौ ने। अहाँ चुपचाप दिल दिया है जान भी देंगे, ऐ सनम तेरे लिए। कहि दियौ ने जे हम शादी सब प्यार नहि करै छी। भौजी, अहाँ चुप रहू, बुझलियै ने? ठीक है, हमरा कथी, हम तऽ चुप हमरा। ओ दिलवा लगे ललकी फराक वाली। सुनू ने, कहलहुँ कि हम तऽ चाहै छी कि लगन नहि गुजरि जाय। इएह लगनमे दुनू आदमी एक दोसरके साथ विवाह कऽ कऽ आओर जोड़ीमे बनि जाइ छी। भैया, अगर गर्मीमे बियाह भेलै तऽ ठंडीमे बच्चा भए जेतै, आओर ठंडीमे बियाह हेतै तऽ फेर गर्मीमे बच्चा। बाजार खसे का मोटरसाइकिल वाला का सुझाइ छै ने, तौनी धले ने दादी बैठल है पीछे आ छौरी के लका फर फर। गर्मीमे बियाह हेतै तऽ ठंडी तक बच्चा भऽ जेतै, आ ठंडीमे बियाह हेतै तऽ गर्मी तक। पगला गेलै ई ओकर फुटा। बाजार खसा देखा तऽ हमरा गिरा के बिचौरी में चलि गेल। हम कहली ब्यूटी पार्लर जा से ने जो जो बाजार खसुआ ओइ शादीशुदा छौरी के लेकर बड़का अथी हीरो बनै छै 30 मार खान। ओहि छौरी के कारण तऽ मुड़ी रगड़ रगड़ के नहि मरले तऽ हमर नाम नहि छतरपुर वाली। कते जल्दी अपना दुनू आदमी घुल मिल गेलियै, पते नहि लगलै। नहि, कते अपना दुनू आदमी घुल मिल गेलियै, जेना बुझा रहल छै कि अपना सबके वर्षोसँ जान पहचान छै। देखते देखते अहाँसँ एहन प्रेम भऽ गेलै कि आब एको पल अहाँ बिना हम नहि रहि सकै छी। पता यऽ, हम ई प्यारके बहुत सीरियस समझि बैसलहुँ हँ। अहाँ कहियो हमरा धोखा नहि देब, कहियो हमरा देब, छोड़ि कऽ कहियो नहि हम जायब। अहाँके धोखा नहि देब। पक्का? हाँ, पक्का। हम ही अहाँसँ प्रेम करै छी कि अहूँ हमरासँ प्रेम करै हमहूँ छी? अहाँसँ प्रेम करै छी। हे भगवान, हमर दुनूके जोड़ीके ककरो नजर नहि लगे। नजर की लागत? नजर तऽ लागि गेल। जाउ, घर से निकललो साइकिल लऽ कऽ कि चक्के ब्रस्ट भऽ गेल साला के, पैदल हमरा जाय पड़ैया ससुराल। I love you. I love you too. कते नीक लगै छै। हँ। कते नीक लगै छै। जाउ, घर से निकललो साइकिल लऽ कऽ कि चक्के ब्रस्ट भऽ गेल। बुझक, हम कहलियै कते नीक लगै छै कि सटसँ छोड़ि देलकै। गै दाइ, गै दाइ, एहि रास्तासँ तऽ हमर घरवला आबि रहल छै आ देख लेलकै जे ई मर्दबा संगे हमरा तऽ जुनूम भऽ जेतै, जुनूम। यै सुनू ने, कते चिकन तऽ अपना दुनू आदमी मिलै छलियै। अखने प्रेम के बात भेलै, I love you two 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 होइ छलै। छोड़ू ने यौ, एकाएक किया? बादमे मिलब, बादमे। बाय बाय, टाटा। ए ए, बुझक, ये ये ये, दिलवा लऽ गेल ललकी फराक वाली रो भाई। बुझक भाई, जेकर दिमाग दिमाग खराब छै की किया झटो अबै छै? चलते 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 हमरा तऽ पसेना छूट गेल। हे सरकार, पैदल चलते चलते टांग दुखा गेल, कनी पहुंचा दिअ ने ओहि पार। ओहि पार तऽ बादमे पहुँचाबी मारा। की? आइयो अहाँके मुँह कानमे कथी लागल यऽ यौ? मुँह कानमे कहाँ कुछो यौ। कते सुन्दर तखन से मिलै छलै, हमरा सब बतियाइ छलै, इम्हर तकलकै, एकरा देखलकै आ भरक के भागि गेलै। यौ, कथी भरक के भागि गेल यौ? इम्हर आउ। अरे भाई साहब, बहुत मुश्किल से, बहुत मुश्किल से 2-4 दिन 5 दिन पीछा करैत करैत एगो से बात बनले रहे। बनला के बाद आइ गला मिल कऽ एक दोसर के साथ में प्यार के इजहार करै छलियै। गला मिल कऽ कहै छलियै, I love you, I love you two two, I love you, I love you. यौ भाई साहब, यौ तऽ हमरा जा हाँ। देखी देखी। अखन हम कहि रहल छलियै। ओहो, ओही दुनिया में छी ना अखनो तक। इएह बीच में अहाँके देखलकै और भागि गेलै। ओहो। हाँ। यानी अहाँके कोई नया माल पटल? ओकरा माल नहि कहियौ, ओकरा प्रेम कहियौ, प्यार कहियौ। देखियौ, कियाकि प्यार उ चीज छै, प्यार उ चीज छै जे आत्मा से होइ छै। हम ओकरासँ आत्मासँ प्यार केलियै हन, प्रेम केलियै हन, ताहि दुआरे ओकरा कखनो बदनाम नहि करियौ। लेकिन जे बात है बहुत सुन्दर है। अहाँ देखने नहि छियै, नहि तऽ अहाँके लेकिन अहाँके हम पहिला बेर एहि गाँवमे देखलहुँ हन। यौ, चलै छी, हमरा लेट भऽ गेल। केना ने अहाँ पहिला बार देखबै? हे भाई साहब, पहिले हमरा पहुंचा दिअ ने हे। कतऽ? बड़ा मेहरबान। ओहि पार पहुंचा दिअ, हमर सासुर है यौ। हमरा बुझाय कि पिछला जन्म में हमने टेम्पू वाला छलियै हन और एहि जन्म में मोटरसाइकिल वाला भेलियै। एहनो बात। जेकरा देखू हे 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 हे, पहुंचा दिअ। एक सए के पहुंचेलहुँ, चलू आइ 101 के पहुंचाइए दै छी। धन्यवाद भाई साहब जे हमरा बैठा रहल छी अपने गाड़ी पर। धन्यवाद, बैसू। आहा। कहलहुँ अहाँके ओहि टोल जाय, उम्हर जाय की यऽ? जी जी जी। तऽ अहाँके ई पिछुए से जे अगर जेबै ने शॉर्टकट तऽ ई मतलब जे बहुत जल्दी पहुँच जेबै। इम्हरे माहि लऽ चलै से छी। तऽ अहाँके मालूम है, एतऽ तऽ अहाँ एहि गाँव के छेबे करू। हँ हँ, रास्ता कनि खराब छै ने, ताहि दुआरे कहलहुँ। लेकिन पहिला बेर अहाँके देख रहल छी यौ। हँ भाई साहब, हमर सासुर भेलै गाँव में, बुझलियै? ओ, सासुर भेलै एहि गाँव में। हँ हँ। कहलहुँ दाइ, अहाँ जा रहल छियै? हाँ भाभी, जाय तऽ पड़बे करतै ने। अहाँ चलि जेबै ने दाइये, तऽ हमरा बहुते याद औतै अहाँके। हमरा बहुते याद एतै। पता किया याद औतै? अरे, कतहु जाइके रहै छलै, हमरा किछु खरीदैके रहै छलै, किछु लाबैके रहै छलै, तऽ अहाँके साथ कऽ के चलि जाइ छलियै। ऐसे अहाँ चलि जेबै तऽ हम ककरा घर जेबै, केकरा जेबै कहै लए? ओहिके चलते हमरा बहुत बुझाइए। की कहब भाभी, बेटी छियै ने, सासुर तऽ जाही पड़तै ने। ओइसे भी हमर दुल्हा आयल छथिन तऽ जाय पड़तै। सचमे? हँ। हमरा बहुते कनाइ अहाँ जाइ छियै तऽ। अरे, ई कोन नंबर देलकै जे नंबर लगबे नहि करै छै? नंबरे नहि लगै छै। कते देरसँ नंबर ओकर मिला रहल छी। ओकरासँ बात नहि होइए तऽ मोन बेचैन भऽ जाइए। लेकिन जे बात छै वाकई बहुत ही सुन्दर छै। हैया दीपक बौआ। ए भौजी। कहलहुँ की, हाँ। अहाँ तऽ एनी टाइम मोबाइले में लागल रहै छै, पता नहि अहाँके ई मोबाइल में की यऽ नहि यऽ। बुझियौ, बुझियौ। से नहि जान। एहि मोबाइल में ओकर नंबर छै। केकर नंबर? ओकर। खेत में खलिहानी में आम के बगानी में सजनी याद आबैया। सजनी याद आबैया। अहाँ जेहा लड़की के देख लै छी, वएह लड़की से अहाँके प्यार भऽ जाइया कहाँ पर? सबसँ नहि प्यार होइ छै, प्यार वाली से ही प्यार होइ छै। भौजी, अहाँके बतेने छलहुँ ने किछु दिन पहिले, एक बहुत ही सुन्दर सा सुशील सा लड़की छै, जकरासँ नजर मिलते मिलते, देखते देखते ओकरासँ धीरे धीरे प्यार शुरू भऽ गेलै और शुरू भेलाके बाद बात बहुत आगाँ तक बढ़ि गेलै। बात कतौ आगाँ तक नहि बढ़लै नहीं है मत बुढ़बारी नहीं है। हाँ। वो अपना गांव में एगो लड़की देखलकै है, कहाँ दिन कहलकै लड़की बड़ सुंदर है, गोर दक दक है, हमरे नाही थे हे। उ जे लड़की बियाह क के अहाँ के साथे चलि आयत तऽ बुझियौ घर के सबटा काम काज सम्हार लेतै। लेकिन अहाँके एगो बात पता नहीं यऽ, हम कोनो और लड़की सब बियाह कऽ नहि सकै छी। हम जकरा चाहै छियै ओकरेसँ हम शादी करबै, कियाकि हम ओकरा वादा केने छियै कि जब कभी भी हम शादी करबै तऽ ओकरेसँ। ताहि दुआरे भौजी हम तऽ कहै छी कि अहाँ चलू आओर अहाँ एक बेर ओहि लड़कीसँ बात करियौ। अरे बहुत सुन्दर छै, कोइ कमी नहि छै। आइयो बौआ, उ लड़की के ने जात के पता छै ने कुछो पता छै, अहाँ ओकरा से शादी करे ला तैयार भ गेलिए हैं? हैं? कोन बिरादरी के छै से पता है अरे के? अरे अपने बिरादरी छै, अपने सब किछु छै। अहाँ चलबै, चललाके बाद सब किछु पता लागि जेतै। ओनाहितो भी उ अहाँके दियादनी बनि कऽ हैत तऽ बहुत बढ़िआँ लगतै। पैर दबा देत, हाथ दबा देत, घरके बर्तन बासन धो देत। ताहि दुआरे कहै छी कि एक बेर चलल जाय, चलि कऽ एक बेर बात कऽ लियौ। अच्छा ठीक छै, तऽ अहाँ जेहा कहबै सरकार उएह करबै। ठीक है, हम लड़की के देखे ला तैयार छी। तैयार छी? हाँ। तऽ जल्दीसँ तैयार भऽ जाउ, हमहूँ तैयार भऽ जाइ छी आ दुनू आदमी। कहलहुँ पाहुन, एकाएक अहाँ धड़फड़ा गेलियै। अरे किछु दिन आओर हमर बेटीके रहै दियौ ने। केना नहि धड़फड़ेबै बाबूजी, कते दिन अपने रखबै, अपनो घर पर काज छै ने। भी पाहुन, 2-4 दिन आओर जे रहितै ने तऽ नीक रहितै। कोनो बात नहि बाबूजी, जहिया अपने के इच्छा करत ने ओहिया हम लऽ के बेटी के अहाँके दरवाजा पर पहुँच जायब। बात ओ नहि छै पाहुन, आइ हमरा घरमे हमर परिवार नहि यऽ, लऽ दऽ के एगो बेटी यऽ। कतहुसँ हम अबै छली तऽ बाबू बाबू खाना खा ला, बाबू पानि पी ला। आइ हमर बेटी हमरा लगसँ चलि जायत तऽ केओ नहि हमरा पूछत। अकेला अकेला कौआ काठीके तरह हम घरमे पड़ल रहब। ललिता जा रहल छियै? हाँ भाभी। आइए दाइ, अहाँ तऽ जा रहल छियै, आ ओकरा की होतै? केकरा? जेकरा से अहाँ प्यार करै छलियै, जे अहाँ से प्यार करै छै। कोन प्यार के बात कर रहल छियै भाभी? उ तऽ अहिना एंजॉय रहे। एंजॉय रहे? अरे अहाँ कोइ छी एंजॉय रहे, आ उ तऽ अहाँ से प्यार करैया ना। अब सब जे प्यारे करे लगते हमरा से कॉलेज में तऽ सबसे हम बियाहे कऽ लेबै की? हमर प्यार तऽ आबि गेल छै, आब हम जा रहल छी ससुराल। आइए दाइ, केहन बात करै छी। हम अहाँके ओहि दिन समझेने रही, दाइए कहि दियौ हम शादीशुदा छियै, मगर अहाँ नहि कहलियै। ओ बेचारा तऽ अहाँसँ प्यार करैए, हमरा तऽ बुझाइ की होतै नहि होतै से नहि जानि। केहन बात कऽ रहल छियै दाइए। हुन जे बुझथिन जे अहाँके घरवला आयल लेबै, अहाँ चलि जा रहल छियै, तऽ हुनका दिल पर की बीततै से अहाँके भौजी, पता ओहि यऽ? सब ला अहाँ टेंशन नहि लिअ, ओ सब अहिना टाइम पास रहै, ओ सब बात बीत गेलै। तब हमरा पहुँचा दिअ, अब जाइ छी। हेलो भाभी, घर आबि गेलै, इएह लड़की के घर छै। सब बात खुलि कऽ करब। अरे अहाँ टेंशन नहि लू, सबटा बात हमरे करे देब। के उतरू ने, उतरू। ई के एलै? अरे ई तऽ उएह छै जे हमरा गाड़ी के लिफ्ट देले छलै। बियाह। ए जी नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते। नहीं पहचान लो? हे, पहचान जेबै दोस्त। दोस्त, अहाँ एतऽ केना यौ? अपन सासुरिया भेलै ने। अहाँके सासुरी भेलै? जी जी हाँ हाँ। बुझाइया लड़किए के कोनो कुटुम कुटुम लागै छै की। यौ दीपक बौआ, हाँ, ई दोस्त अहाँके केना बनि गेल? अरे ओहि दिन जे छै से अबै छलियै ने बाजारसँ तऽ ई रास्तामे अबै छलखिन हन तऽ हिनका बैसा लेने छलियै। अच्छा, ई घर के पार करा देब। गार्जियन के छथिन? आ, घर के गार्जियन हम भेलियै। की बात? एम्हर आउ। हाँ। कनि किछु बात करबाक छै अहाँ। बाजू ने, बाजू ने, की बात? बैठू बुआ। हम नहि, बैसू बैसू, अपने सब बैसू, हम तऽ एतौ बैस लेबै, बैसू। कहलहुँ हाँ, बैसू, बैठथिन बाबू। बैसू, बैस के अच्छा हम कोनो बैठे बात छी, होतै। बैठे छी, बाजू ने की बात। कहली कि अहाँके घर में कोनो कुमार लड़की या? कुमार लड़की? हाँ। अरे हमरा घर में कोनो कुमार लड़की नहीं है, एगो लड़की है सिर्फ, ओकर बियाह दान भऽ गेलै। दीपक बुआ, हाँ? ओ कहै छथिन एहि घर में कोनो कुमार लड़की नहीं है। जाके एना बात कयल जाइ छै? बेकारे मौगी के उठा कऽ लऽ एलहुँ हन। केहन भैया के बात अहाँ बजै भैया छी? के अहाँके घर में कुमारि बेटी है एना पूछल जाइ छै? अरे कोनो बात हम ही ना पूछबै कि अहाँ लबर लबर कऽ के पूछबै? हटू, हमरा बात करऽ दिअ। नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते। की भेल, बाजू ने। कहलियै जे ई हमर भाभी छथिन, भैया बाहर रहै छथिन। ओ जी। हाँ, कहियौ। तऽ हमरा तऽ नहि बात करबाक छै, ओना तऽ भाइजी हमर बात करितथिन, लेकिन बाते किछु एहन भऽ गेल छै। बहुत दिनसँ हमसभ प्यार मोहब्बत करै छियै, हमहूँ दिल जानसँ चाहै छियै आओर ओहो दिल जानसँ चाहै छथिन, आओर पता लगलै कि इएह हुनकर बाबूजी छथिन, तऽ ताहि दुआरे हम हाथ मङ्गै लए एलियनि हन। हम हिनका बेटीसँ प्रेम करै छियनि। अरे कोन बेटी से प्रेम करे छियै? हमर एकेटा बेटी, कहलहुँ ना हमरा कोई बेटी नहीं है। और अरे एगो बेटी केना भऽ सकैया ई बेर तऽ हम ओकरा इएह ओतऽ छोड़लियै हन लऽ गेलियै ए हँ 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 ए अरे अहीं के हम खोजै लए आयल छलहुँ अरे वाह हे हे लड़छिलकी भौजी ए आबू आबू इम्हर आबू इम्हर बाप रे बाप साड़ीमे छियै ये लेकिन एगो शिकायत यऽ अहाँसँ अहाँ तऽ फोनो फान नहि करै छियै हम कते लगबै छलहुँ अहाँ उठेबो नहि करै छलियै कते नीक लगै छियै बाप रे बाप साड़ीमे लेकिन अहाँ बेजोड़ लगै छियै वाह क्या बात है दुनू आदमी इएह पर मे एगो सेल्फी खिंचाउ ने आइ अहाँके बाबूसँ हाथ यौ। मङ्गै लए एलियै हन अहाँके हाथ ने बादमे बात करबै और रुकू ने अहाँके बाबू सँ आइ हाथ यौ मङ्गै भाई लए एलियै साहब। हन आइ दुनू आदमी विवाह करबै एक साथ मे यौ। लगनो दोस्त कनि बात करै छी एक सेकेंड ओ जे कहने छलहुँ गर्लफ्रेंड के बारे मे गर्लफ्रेंड के बारे मे नहि कहै छलहुँ इएह ने हमर गर्लफ्रेंड भेलै हे इएह हमर गर्लफ्रेंड छै आ ओहि दिन हम जे हिनका से मिलै छलियै ने तऽ ई अहीँके देखलक तऽ पड़ेलक आ हम कहै छलियै किया भगलै हे हम परिचय करवा दै छी यौ यौ अरे हटू ने ई हमर मतलब दोस्त भेलखिन बुझलियै और मतलब हिनके देख कऽ अहाँ भागल छल यौ दोस्त इधर भागू अहाँ दोस्त छथिन दोस्त छथिन करै छी अहाँ हमरा इएह ने हमर कनिया छै यौ दोस्त दोस्त मजाक नहि करू बात सीरियस छै देखियौ हम अपन भाभीके लऽ कऽ एलियै हँ रिश्ताके बात करै लए नहि बुझलियै आपसमे हँसी मजाक तऽ जिंदगी भर होइत रहतै अपना दुनू आदमीके नहि बुझलियै ताहि दुआरे जे छै से अखन बीचमे अहाँ बाधा नहि करियौ देखियौ जे भी बात हेतै भाभीसँ कहियौ सारा बात कऽ लियौ देनी लेनीमे किछु नहि चाही बुझलियै बिना दहेजके हम विवाह करबै भाभी आइयो ने अहाँ जे छै से की बात करियौ ने लड़की बढ़िआँ छै ने लड़की तऽ बड़ सुंदर आइए मंदिरमे जाकऽ आओर आइए जे छै से मतलब यौ दोस्त अहाँके माथा तऽ खराब है की हँ? हमर कनिया है यहाँ ओकरा बार बार किया साला हम दै छै सनक जायब सनक आइ की भऽ जाइ इम्हर सुनू अहाँके तऽ हरदम साथमे ई रहैया ननैद हरदम अबैत जाइत रहै छलै ओहि दिन मोटरसाइकिलो पर बैसा कऽ हम लऽ गेलियै लऽ गेलियै याद यऽ ने सभटा बात कहि दियौ कहि दियौ कि हमर गर्लफ्रेंड छै आ ई मर्दबा किया कहै छै हमर कनिया ये बड़ तामा चोरिया सूट सलवार पहिने रहतै ने सिन्दूर लागल छलै ने हाथमे चूड़ी छलै तऽ मौगी बियाहल केना भऽ सकैया आओर अखन एकरा केन कहि देलकै हन कि केकरा बात पर ई देखबै दुआरे कथी ला साड़ी पहिर लेलहुँ धाइ धाइ कते सुंदर सूट में लगै छलहुँ दुनू आदमी रहै छलै गड़ी पर में केना चलैत रहै छै गड़ी चली चली जाय गड़ी यौ बौआ ओ शादीशुदा छै तऽ अपना घर के संगे सासुर नहि जेतै अहाँके गलतफहमी हो रहल यऽ ई अहाँ से सब बात छुपैलक ई शादीशुदा लड़की छै सिन्दूर उन्दूर नहि करै छलै छै सूट सलवार पहिर कऽ चलै छलै हम कते दिन कहलियै ए, दाइ ये किया दोसर के जिंदगी के अहाँ खेलै छियै तऽ की कहलकै पता है अहाँके कि हम एंजॉय कर रहल छियै हम थोड़ा ही ओकरा से प्यार करै छियै हम कॉलेज जाइ छियै पढ़ै ला एते छोरा मर्दा मिलल सबसे प्यार करता सबसे हम बियाह कर लेबै अकर घर में ई छै एकरा से बियाह भेल छै अहाँके ई ऐसे झांसा में रखलक ई एक नंबर की गेल गुजरल है हम 50 दिन कहली समझेलियै हाँ, मगर ई बौआ। हमर बात नहि मानलक अरे हमर बेटी के विवाह भऽ गेल छै हमर बेटी के घर वाला ई छथिन अहाँ खुली आँख में सपना देखे छी दिन दहाड़े सही बात कनिया अगर हमर देवर अहाँ से प्यार मोहब्बत करै छलक तऽ अहाँ हुनका समझा बुझा सकलियै रहए लेकिन अहाँ समझलियै बुझलियै नहि आँय? अहाँ पेड़ पर चढ़ा के आ छाँव मारि देलियै सरासर गलती अहाँके यऽ हमर देवर के कोनो गलती नहि यऽ अरे भाभी की समझाबै छी छोड़ू ने अरे ई तऽ एन्जॉय करै छलै ने एन्जॉय करै छलै समझैते किया किया कहते जे हमर शादीशुदा छी हम केकरा से प्यार कऽ लेलहुँ राति दिन कते सपना देखलहुँ दोस्त दोस्त हमरा माफ कऽ दे माफ कऽ देब हमरा अरे हम समझ नहि पेलहुँ कि ई शादीशुदा छै एक तरफ अहाँके भाइयो कहै छी आओर दोसर तरफ अहाँके साथ गद्दारियो करै छी लेकिन हम जानि बुझि कऽ नहि केलहुँ धोखा के साथ धोखा में रखलक अहाँके पत्नी हमरा और कुमारि समझ कऽ हम एकरा से आइ तक प्रेम करैत रहलहुँ लेकिन दोस्त जाउ अहाँ अपन घर बसायब हमर की छै हमर की छै हम तऽ आब बहुत सम्हरि गेलहुँ और आगे एहन नागिन से जखन भी मिलब तऽ सतर्क रहब नहि तऽ ई नागिन सब नहि जानि कखन डंक मारि देतै कोनो ठीक नहि छै चलू भाभी चलू बौआ चलू हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ हटि कऽ रहू देखू हमरा माफ कऽ दिअ हमरा से गलती भऽ गेल हम अहाँके दिल दुखेलहुँ हन एगो बात हम जाइत जाइत अहाँके समझा दै छी हमरा साथ जे केलहुँ से केलहुँ आगे कोनो लड़का के साथ नहीं करबै अहाँ कियाकि अहीं सन सन धोखेबाज लड़की सब धोखेबाज औरत सब प्यार मोहब्बत कऽ कऽ लड़का के धोखा दऽ दै छै और उएह लड़का सब जहर माहौर खा कऽ आत्महत्या कऽ लै छै ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब एन्जॉय प्यार मोहब्बत एन्जॉय के चीज नहि छै प्यार मोहब्बत तऽ दिल के चीज छै दिलसँ प्यार होइ छै सबसँ पहिला बेर अहाँके देखलहुँ अहाँ हमरा देखलहुँ एक दोसरसँ बात करैत गेलहुँ आओर बात करैत करैत एते करीब आबि गेलहुँ कि पता नहि लगलै कि कहिया हमरा अहाँसँ आओर अहाँके हमरासँ प्रेम भेलै लेकिन ओ प्यारके अहाँ एन्जॉयके नाम दऽ देलियै हैं? छी, घृणा अबैया अहाँ पर, घृणा अबैया। जाउ और अखनो भी ईमानदारी के साथ में अपन परिवार बसाउ। अहाँके घरवाला अहाँके इंतजार कऽ रहल यऽ। हमर की छै, हम तऽ बुझबै कि कोई मिलल छलै रास्ता में और मिलला के बाद ओतै बात भेलै और ओतै बात खत्म भऽ गेलै। देखू, हमरा ई नहि पता रहै कि बस अहाँके परिवार अहाँके इंतजार कऽ रहल यऽ, अहाँके घरवाला अहाँके इंतजार कऽ रहल यऽ और ईमानदारी के साथ अपन घर बसाउ और दोबारा सफाई दै के कोशिश नहीं करू। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो भी एहन एहन लड़की सब होइ छै जे लड़का सबके प्यार के जाल में फंसा दै छै। ओहो लड़का सब प्रेम केलक, ओहो लड़का सब प्रेम केलक, 10-10 गो सब प्रेम करैत रहै छै और लड़का सब ओकरा दिलो जान से प्यार करैत रहै छै, सब किछु समझ बैठे छै और ओकरा भावना के साथ लड़की खेलै छै। उएह में कतेक लड़का तऽ आत्महत्या कऽ लै छै और कतेक लड़का बदला लै के खातिर लड़की के जान लै पर तुलि जाइ छै। और देखै छियै तरह तरह के घटना होइ छै अपना समाज में। ताहि दुआरे एहन चीज कखनो नहि हेबाक चाही। केकरो साथ अगर प्यार मोहब्बत करै छी तऽ दिल से करू, नहि कि ओकरा साथ खेलू, अहाँ ओकरा भावना के साथ ठेस पहुँचाउ। ताहि दुआरे जे गलती केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।